बेरोजगारीसँ छी परेशान तऽ हमरा लग अछि समाधान। R V associates Vadodara Gujarat hire कऽ रहल छै 1000 फ्रेशर, 1000 फ्रेशर जिनका डिप्लोमा छनि मैकेनिकल आओर इलेक्ट्रिकलमे, आओर 500 फ्रेशर जे केने छथिन बी एस सी या पी सी एम सँ डिग्री लेने छथिन उनका लेल। तऽ जे फ्रेशर रहबै, जे डिप्लोमा केने हेबै मैकेनिकल आओर इलेक्ट्रिकलमे, उनकर अहाँके सैलरी जे रहत दरमाहा ओ रहत 25,400 रुपैआ, आओर जे बी एस सी आओर पी सी एम सँ केने रहबै उनकर सैलरी दरमाहा रहत 20,400 रुपैआ। आओर एहि सङ्गे अहाँ सबके रहनाइ जे छै से फ्री रहत, घर जे भेटत से फ्री रहत आओर फर्नीचरो फ्री भेटत। ठीक छै, मात्र 8 घंटा अहाँ सबके ड्यूटी करैके, 8 घंटाके नौकरी छै आओर महीनामे मात्र 26 दिन काज करैके छै, 4टा छुट्टी भेटत। आओर हम एकटा चीज आओर बता दी अहाँ सबके जे इनकर हम नंबर तऽ दए दै छी, नंबर पर अहाँ सब कॉल कऽ कऽ पूरा डिटेल लऽ लेब। आओर इनकर वीडियो हम पिछलो साल शूट केने रहियनि आओर हमर वीडियो देख कऽ मोटा मोटी 100 आदमी इनका ओहिठाम नौकरी कऽ रहल छथिन। आओर जिनकर ई कंपनी छनि हुनका हम पर्सनली जनै छियनि, तऽ हुनकासँ अहाँ सब अगर बात करबै हुनकर कंपनीसँ तऽ भऽ सकैए जे अहूँ सबके जरूरत पूरा हुए। तऽ जिनका सबके नौकरीके जरूरत अइ फोन जरूर करियौ।